माँ, बाबूजीके भऽ गेलनि पूजा दरवाजा परमे। हँ, कनि खाना दऽ अबथुन ने। हँ, सब परसि देने छियै थारी, आ कनि दऽ अबथुन ने। बनि गेलै खेनाइ पिनाइ सब, आ कखनसँ ने पूजा कऽ लेने छथिन। हँ हँ, मालो जाप भऽ गेल छनि। हँ, दऽ अबथुन ने, दरवाजा परमे बैसल छथिन। हम हुलकी मारि कऽ देखलियै हन, बगलसँ बैसल छथिन। पूजा पाठ सब भऽ गेल छनि। हँ हँ, दऽ आबथुन, लेट भऽ गेल छै। ऐ पूजा जे भऽ गेलनि तऽ अङ्गना आबि कऽ खा लेथिन से नहि? ऐ यौ, सुनै छियै? ऐ यौ, अहाँ जे ओहि टिकासन पर सभटा मङ्गै छियै जे हमरा सभ चीज दरबज्जे पर, खेनाइ रे, चाय रे, नाश्ता रे, सभ चीज, हम अहाँके बुझल यऽ ने जे हमरा कनि घुटनामे दर्द रहैए? आँय, कतेक बेर हम अहाँके दौड़ दौड़ कऽ ओहि टिकासन पर पहुँचाबू दरवज्जा परमे? अहाँ अङ्गना आबि कऽ खा लेबै से नहि यौ? ई कोन सियखड़ा लगेने छियै? आ कनिया हुलकी मारि कऽ देख लेलकै हन जे अहाँके कखन ने पूजा पाठ भऽ गेल आ माला सब जाप कऽ कऽ अहाँ दरवाजा पर बैसल छियै। हैं, जे हमरा दरवाजे पर सब चीज चाही। आ यौ, अहाँ अङ्गना आबि कऽ खा लेबै से नहि यौ? ई कोन अहाँ एकटा नकस्सा शुरू कऽ लेलियै हन, ठानि लेलियै हन? आँय, आब हमरा एते जे हम दौड़ दौड़ कऽ अहाँके पहुँचायब से केना हेतै, अहीं कहियौ तऽ। बुझै नहि छियै जे हमरा कनि तऽ पएरमे तकलीफ रहैए, घुटनामे तकलीफ रहै, हम कते बेर दौड़ियै से कहियौ। कनि आबि कऽ अहाँ अङ्गनामे खाल पियल करू। एना एके बेर एक अहाँके ठानि लै छियै जे दरबज्जे परमे। भिनसरसँ चाय लऽ कऽ गेलहुँ हन, एक बेर दूध लऽ कऽ दऽ एलहुँ हन, सब चीज हम दरवाजा पर दौड़ दौड़ देबै से केना हेतै, अहीं कहियौ। माँ, कथी लए बाबूजीके एते तामस करै छथिन? आब हमरा जे नहि जाय देथिन दरवाजा पर तऽ हिनके ने जाय पड़तनि? आँय, आब हुनका कनि अङ्गना आबैत अथी लगै छनि, कनिया मनिया दुआरे ओ नहि अबैत रहै छथिन। आब हमरो नहि जाय देथिन आ हिनका जायके रहै छनि तऽ ई बाबूजी पर एते खिसियाइ छथिन। हँ, हम जाइ छियै तऽ हमरो बाजै छथिन, तऽ आब हिनके ने जाय पड़तनि? एले एते किया खिसियाइ छथिन? हँ, हमही दऽ एतियै मुँह कान झाँपि कऽ, तऽ हमहूँ आब अङ्गना एथिन तऽ हमही फेर देबनि मुँह कान झाँपि कऽ खेनाइ, आ दरवजोपर मुँह कान झाँपि कऽ दऽ अइतियै तऽ से तऽ ई करै नहि छथिन। हम जेबै तऽ हमरा खिसिया उठै छथिन, तऽ आब जाथुन, अपने दऽ अबथुन। माने देख लियौ हमरा पुतोहुके सपरतीब। ऐं ये, अहाँके दरवाजा पर जायके मोन यऽ तऽ अहाँ एकटाके बहाना तकने घुरै छियै। ऐं, जे हुनका हम ओहि टिकासन पर पहुँचबै लए जइयै। अहाँ कहियौ ने, अहाँके दरवाजा पर जायके मोन यऽ? एते दिन नवकनिया बना कऽ रखने छी। ऐं, हमर सबके केओ आइ तक ससुर भैंसुर